ये राहुल माय, ये राहुल माय, अहाँ तऽ भऽ एलहुँ, हम नहि जा सकलहुँ, हमरा सबके टिकट नहि भेल। अच्छा नहि भेल तऽ की केलहुँ, की करब? गङ्गाजल जे लायल छी ने ताहिमे सँ कनि लऽ लेब, एहि लऽ कऽ नहा लेब, ओहो धर्म भऽ जाइ छै। आ बादोमे जाकऽ प्रयाग नहा आयब, ओहो धर्म होइ छै। की करबै, नहि जा सकलहुँ तऽ। हमहूँ सब एते दिन तऽ नहि गेल छलहुँ, एहिबेर गेल छलहुँ, गेल छलहुँ हेँ। तऽ अहिना सबके नहि जा सकै छै तऽ गङ्गाजल लऽ कऽ नहा लेब, ओतऽके कनि प्रसादी खा लेलहुँ। पहिले जमानामे के जाइ छलैए एते कुम्भ मेला ई ओ, आब टी वी मोबाइल भऽ गेलैए, तऽ प्रचार भेलैए, तऽ आब लोक जाइ छै। पाइयो भऽ गेलैए, पहिले पाइयो नहि रहै छलै, के जायत नहि जायत। एकटा हमर सबके दाइ गेल रहथिन इएह कुम्भ मेला राजगीरमे, एलखिन जे बस पर चढ़िकऽ हुनका डाँरे रहनि अथी भऽ गेल। तऽ हमसब पुछलियनि, बाबा दाइके की भऽ गेलनि? तऽ बौआ पाइ छलैए, पाइ छलैए तऽ गेलए, आब डाँर टुटलैए। बस सब पाछामे बैस जे जाइ छलैए तऽ उठा पटकमे डाँर अथी भऽ जाइ छलैए, डरे केओ नहि जाइ छलै। आब सुविधा भऽ गेलैए, आब सब जाइए। तऽ नहि जा सकलहुँ तऽ कोनो बात नहि छै, गङ्गाजलोसँ अथी कऽ लेब। केहन लागल वीडियो से कनि कहब।